त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। बुझक केकर फोन बजै छै? दाइ गे बेटी फोफी। हाँ बाबू। कहलिया देखक ने ककर फोन बजै छै। अच्छा अच्छा ठीक छै, बुझो फोनो तऽ छुटि गेलै। अयली। हे भगवान, हे तऽ हुनकर फोन छै जिनका से हमर शादी लागल छै, लेकिन हुनका पास हमर नंबर कोना? की करिए, फोन उठाबिए की? आय। हाँ बाबू। केकर फोन है? अब फोन, अरे वो अनजान नंबर है बाबू। अनजान नंबर? हाँ, अनजान नंबर छले। हाँ। बुझा केहन केहन लोक सब भऽ गेलै, जहाँ तहाँ फोन लगा दै छै आ परेशान करैत रहै छै। हे भगवान, फेर फोन आबि गेलै। की करिए, उठा के बात करू कि नहि करू? नहि, एते ज्यादा फोन करै छै, एक बेर उठा के बात कर लै छी। हेलो। हेलो, की बात, फोनो नहि उठाबै छी? बेर बेर फोन कटै छलहुँ ये। ओ वही दुआरे कियाकि कहे जब तक शादी ब्याह नहीं होइ छै तब तक हमरा सबके घरमे परम्परा है कि लड़की लड़का से नहीं बतियाइ छै। किया, हमरा से बात करऽ मे लाज लगैया की? हूँ, हमरा तऽ बुझाइया अहाँके लाजे लगैया। अरे लाज ही तऽ लड़की के सबसे बड़ा गहना छै। जेकरा लाज नहीं, जेकरा पास शर्म नहीं, वो लड़की कथी के? पता अइ, अहाँके देखऽ के बड़ा मोन करैया हमरा। किया, हमर फोटो नहीं देखलिए से? कहलहुँ कहलहुँ वीडियो कॉल पर आउ ने। अरे ना बाबा ना, शादी से पहले और वीडियो कॉल पे? की बताबू अहाँके, अहाँसँ मिलऽ खातिर हम कते बेचैन छी, कते बेताब छी, कते बेताब। बेताबी और बेचैनी जते बढ़ल रहे छै, बाद में मिले में ओतबे ही नीक लागे छै। दाइ फोफी। ए, फोन राखे छी, बाबूजी एलखिन हँ। कहलिया दाइ। हाँ बाबू। केकरा से बतियाइ छलौ? ओ ओ आ सहेली से। सब सहेली के कहि दह कि तोरा शादी में एतै। 10 गो सर कुटुम्ब रहै ने बेटी, तऽ घर भरल रहै छै, नीक लागैत रहै छै। ओनाहितो धाय आइ तोहर माय जिंदा रहितो तऽ एते हमरा सोचे नहि पड़तै। बाबू, फिर माय के याद करके इमोशनल तू भऽ जेबा। नहि, इमोशनल किया हैत? अखन तऽ खुशी के माहौल छै, हमर बेटी के बियाह होय वाला छै ने, इमोशनल नहि हेबै हम। ई की? धाय, एहिमे किछु संदेश बारी छै। कहलिया धाय, पंडीजी से दिन तक केने छलियै, उएह दिन लऽ कऽ जा रहल छै लड़का वाला ने। लड़का वाला के ओने तो कहने छलियै कि हम अपने से दिन तका के अहाँके हम दै लए आयब। उएह सनेस लऽ लेलियै, एहिमे कार्ड लऽ लेलियै आ कहलियै दऽ आबै छियै। चलै छियै, अपन ख्याल राखिया, चलै छी। लेकिन कम से कम तोरा गाड़ी कर ले के चाही बाबू। नहीं दाई, भले हम पाई वाला छी, लेकिन हम नहीं चाहे छी कि देखावा करी। अरे हम भेलहुँ पाई वाला आ हमर समधी भेल गरीब। हम नहीं चाहे छी अमीरी आ गरीबी के दीवार खड़ा करी बीच में। अरे एक रिश्ता जे जुड़े छै ने बेटी, दिल से दिल रिश्ता जुड़े छै। आ हम चाहे छी ओहि दीवार के, अमीरी गरीबी के दीवार के हटा दी आ सम्मान रिश्ता जोड़ी। ताहि दुआरे बेटी, गाड़ी घोड़ा से हम नहीं जायब, हम पैरे चलि जायब। अरे ओने तो 2-4 कोस तो हम पैरे हम टहले बुले ला चलै छी। ठीक छै बाबू, जेहन तोहर विचार। ठीक छै दाइ, अपन ध्यान रखियौ। ठीक छै। हम चलै छियै, घरे पर रही ह, कतौ नहि जाइ ह। ठीक छै। हे भगवान, बाबू तऽ दिल लऽ कऽ यानी कि हमर ससुराल होय वाला ससुराल गेलखिन। अब तऽ हम अकेले भऽ गेली घरमे, पूरा दिन नीको नहि लगतै अकेले ऐसे। गोष्ठी के फोन करै छियै, ओना के ओकरा कहने रहियै हम कि शादी में तोरा 10 दिन पहले आवे के छौ, लेकिन महारानी सुनते तब ना। पटना में घटना कर रहल, पढ़ाई कर रहल ना। अब ये कहीं अखनी कखनी फोन करे छी, ओकरा कहबै जल्दी से तू आ। आइए आइए, समोसा लीजिए, लिट्टी लीजिए, खुजरिया लीजिए, निमकिन लीजिए, घुगनी लीजिए, छोला लीजिए। आइए आइए, सुबह के खाइए ना नाश्ता। सब बाजार से सस्ता सुविस्ता देंगे, एकदम टटका है। आइए आइए, गरम गरम है समोसा सब। आइए, जल्दी जल्दी आइए। जाइए, हमर समय दोकाने पर हेथुन। जाइ छियै दोकाने पर, मिल लेबै। एहि सनेस बारी दऽ देबै आ शादी के कार्डो वाला दऽ देबै। हाँ, दिनो दैये दै छियै। समय छियै। ये समय। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। हम बुझै छलहुँ कि अहाँ दोकाने पर है। की करियो, बिजनेस छै, छोड़ देबै तऽ सेहो नहि बनतै। और सब समय कारोबार चलैया ना? ए, खूब चलै छै यौ। आ। की कहू समय, दोसरो कोइ एंटी में खोलि लेलक हन बगल में। हाँ यौ, आइ काल्हि तऽ कंपटीशन चलि रहल छै। जे देखलक एगो दोकान खुललै तऽ उएह बगलमे दोसरो गोरा दोकान खोलि लेत। पर देखी से चलै छै यौ, जकरा जे आबै के रहै छै सएह आबै छै। की करबै समझ, की करबै, कहुना कऽ कऽ चलाउ दोकान, की करब। तबो भगवान दया से एकदम धन या एकदम कोन। कहलहुँ समझ, हाँ। पंडीजी लग हम गेल छलहुँ, दिन तक केलहुँ हन, 25 तारीख के दिन भेल। उएह दिन लऽ कऽ एलहुँ अहाँके दै लए। तऽ 25 तारीख के दिन भेल तऽ बहुत नजदीक भऽ गेल यौ। अरे की करबै, की करबै समझ, अरे जाहि दिनका शुभ दिन हेतै उएह दिन नहि लेबै? हाँ। एना दिन लेलियै हँ तऽ हमरा व्यवस्था करैमे टाइम लगतै ने यौ। अरे अहाँ घबराउ नहि समय, सब व्यवस्था भऽ जेतै। केना ने हम घबराउ, हम तऽ गरीब छी। हँ, तऽ केना ने हम घबराउ? देखू समय, कहियो अपना आपके अहाँ गरीब नहि समझब यौ सरकार। यौ, हम अहाँके बुझतहुँ कि अहाँ गरीब छियै तऽ अपन बेटीके रिश्ता अहाँ घरमे हम करबे नहि करितहुँ। हाँ। तऽ इएह बात नहि छै यौ हम देखियौ, गरीबी आ अमीरी के दीवार जे खड़ा छलै ने बीच में, ओ दीवार हम तोड़ि देलियै। देखियौ, रिश्ता जे होइ छै ने, एक दिल से होइ छै। हमर दिल अहाँके दिल मिल गेलै, बुझियौ रिश्ता जुटि गेलै। गप तऽ बहुते भेलै। हाँ हाँ। किछु मगर नाश्ता कऽ लिअ। नहि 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 नहि। नहि यौ, हमरा तऽ बेटा नाश्ता पानी नहि कऽ सकै छी हम। हमरा नहि तऽ कऽ मना करैत जाइ छै बेटा, बुझलियै? मगर तबहो हम अपन बिजनेस के छोड़ै ला नहि चाहैत रहै छी यौ। ओ तब बढ़िया बात यऽ ने, अहाँ अपन बिजनेस करै छी तऽ बढ़िया बात है। हाँ, ई सब अपने से बनबै छी? हाँ हाँ, हुनर में हमरा कमी नहीं है। आ, चलू चलू, भगवान सब चीज के भगवान हुनर देने है। चलू। हाइट में न छोट छी, म हुनर में नहीं से छी। तऽ अपना दुनू गोटा के जोड़ी तऽ एकदम जमि के ए छै। खूब जम के। हाँ, जोड़ी मिललै, मन मिललै। कम से कम आ ई दिल से जलेबियो दिल खा जुड़लै। लिअ कम से कम। नहि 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 नहि। ना, मीट के एकदम मन शुद्ध कऽ लिअ। बात एहन छै कि हम तभिए जाके अहाँके ओतऽ हम खाना पीना खा सकै छी, नाश्ता कऽ सकै छी, जब हमर बेटीके विवाह भऽ जेतै, रमतै गमतै बसतै, सासुरमे आन जान रहतै हमरा लागल, तब जाके अहाँके ओतऽ हम भोजन करब, नाश्ता करब आ पानि पियब। नहि, नहि, अखन जिलेबी कुछ नहि कऽ सकै। जिलेबी तऽ खा लिअ, कम से कम मीठा तऽ कऽ लिअ। अहाँ तऽ यार हमरा असमंजसमे फंसा दै छी। टेंशन में की बात छै? देखियौ। रिश्ता तऽ हेबे करतै। हम अकेले नहि खेबै, एहिमे अहूँके खाय पड़त। अच्छा, हमहूँ खा लै छियै, ओहि लए नहि छै। आलू। हम अहाँके खिबै छी, अहाँ हमरा। नमस्कार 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 नमस्कार। चलै छी सरकार, चलै हम छी। केना कहूँ चलै लए अहाँके? नहि नहि नहि, भऽ गेलै। कहलियै बचबा घरे पर रहै कि कतऽ रहैया? और बचबा पटना में रहै छै। आइए आबैया छै। ओ आइए आबैया छै। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया बात है। चलै छी, हमरा समय भेल जाइ छै। ठीक छै। चलै। ठीक छै, ठीक छै। हमर समय बड़ा नीक छै, बड़ा दिलदार छै, मगर ओहिमे मगर कोनो चीज के कमी नहि छै समय के। ए फफी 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 गुस्की, ए my गे my, माथा में चक्कर। महारानी आबिते आबिते एले, हमरा हार्ट अटैक धरे दे आय। लेकिन तोरा से हम नाराज छी, गुरजो, तोरा से नहीं बजबो। आहा। हमर सहेली हमरा से किया नाराज छै बतौती तब तो हम जानबै। किया नहीं नाराज रहियो? 100 बेर तोरा हम फोन केने होबो, लेकिन नहीं हमर फोन के कोनो जवाब नहीं तू आवे छले हन। तोरा जबकि वो ना करे कहने कि हमर शादी में 10 दिन पहले तू अबे शादी से, लेकिन नहीं हमर बात सुनते तब ना, तो द्वारा जो हम नहीं बोलबो। अरे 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 भागली कहाँ भागली का पता हो फोफी, तोरा शादी में लेट छलो, एके चलते हम कहली जब शादी लग चियते तब हम जेबे अपना फोफी के पास। महारानी शायद तोरा पता नहीं छो, शादी के दिनों फिक्स हो गेल। शादी के दिन फिक्स भ गेल? अरे हाँ, यहाँ 25 के शादी छै। तो हम कहै छियै महारानी इतना पियर आयल किया जा रहल छै? मतलब कि तू तो चिकना गेली। हाँ अच्छा एक बात पूछियो फोफी। कथी? तो तू जीजा जी से बात करते ही होबी? अरे ना, हम ने हुनका से बात करे छियै। कोई कहते जे हम बात करे छियै, बता दे ना बता दे ना कैसन है जीजाजी, फोटो तो देखना ही होबी। एहन कुछ नहीं छै। पता छौ एक दिन अचानक अपने फोन केने छलखिन, पता नहीं कहाँ जीजाजी फोन केने चलो। अरे रोक रोक तो बताबै छियौ। अरे बाप रे जीजाजी की की कहने तो कनका जल्दी बता जल्दी बता। बस फोन केलखिन, हम तो पहचान गेली कि उनके नंबर छै, बाबू के फोन में देखने रहिए ना। अरे तो बता ना की की बतियलो जीजाजी तोरा से? कुछ नहीं, हमरा कहै छलखिन जनाब कि वीडियो कॉल पे आओ ने। अरे अरे तो वीडियो कॉल पर की की भेले दीदी जी? ना बाबा ना, हमने करे छी वीडियो कॉल। अरे बता ना। कथी बताना? अरे तोहर कह के मतलब कथी? पूजा से पहले प्रसादी बांट दिए। हाँ तो किया? हमर बात ई छै कि हम कहलिए शादी से पहले ना भेंट मुलाकात ना वीडियो कॉल कुछ नहीं। हाँ शादी से पहले ना भेंट ना मुलाकात ना वीडियो कॉल कुछ नहीं। कुछ पता है अपना से के संगे जे पढ़े छलो मोमोस, हाँ मोमोस के शादी दिसंबर में छै, आ पता हो भर भर दिन वीडियो कॉलिंग आ उतना नहीं होटलो में जाय छै घुमेला। हाँ होटल में घुमेला? हाँ पगली, हम तो कच्चो तो जीजाजी के आइए बोला ले और चलो दोनों को चोरा के होटल में भेंट को आवे छी। बिल्कुल नहीं, तोहर बात में हम नहीं अबो, हम शादी से पहले तो मिलबे नहीं करबे। शादी से पहले अत्ते तरफे अत्ते तरफे ताकि शादी के बाद मिले के बातें कुछ और रहते। कि शादी के बाद तोरा तरफावे लगे जीजाजी। एहन होबे नहीं करते। लेकिन जे बात छै बोली विचार से हर चीज से लागे छै बहुत नीक छै। हाँ एक बात कहिए, आय ई नहीं हो जा हम पटा लियो तोरा घर वाला के। हाँ तो जो न तो अत्ते बात कर, चल नीचे चले छी, बाबू गेल छले आइ दिन लक। हाँ हाँ शादी के दिन जब पक्का भेलै उहे शादी के दिन और कार्ड सब लक गेलखिन। जाइ छी चल न देखै छी लेकिन एले बाबू। हमरा ना तोहर याद बहुत आबै छलो केना दुनू आब चलि एले, अब शादी से पहले तोरा कहीं नहीं जाय देबो। चल जाके देखै छी बाबू एले कि नहीं। बताओ पपी, हाँ तोरा शादी में जे जे कपड़ा खरीदतो ना उ सेम सेम हमहू लेबै। अच्छा किया दूल्हा सरकार के कंफ्यूज करे के विचार छल? हां पता हो दुल्हन साड़ी तो पहिरबी हमहू पहिरबा, दुनू को एक रंग आवे। तो जीजाजी तोरा से हमरे संगे जयमाला क लेतो। अच्छा एहनो कोनो बात नहीं छै, हम तो हमर आवाज से पहचान लेते। अच्छा चल हम दोसर कलर लेबो तू दोसर कलर लिए। नहीं रहल पहले वाला शरीर, नहीं रहल पहले वाला बात, दुखाया बड़ा जोर हमर लात, आ तै दुआरे आराम कर रहल छी। आ आ बाबू दाइ एला कखन एल ह? गे अखन एलहुँ हम, तो बड़ी काल से एतऽ बैसल छी, तू सब कतऽ चलि गेल छले? छत पर में कपड़ा पसार। प्रणाम काका। आ निके रहा, कखन एला घुसकी? अभी आते छियै काका। ओ तूहो मतलब अभी आबिते छै नै? हाँ बढ़िया भेलो एला, बड़ नीक बात। हमरा बेटी के बियाह जब तक नहीं हेतै तब तक तोरा कतौ नहीं लैके छौ। काका हम कतौ नहीं जेबै, फोफी के साथ ही आते रहबै। हाँ एतै रहिया हमरे घर पर। ठीक छै। हाँ जा जा खाना पीना दह काका जा। अच्छा दै छियै। हाँ खाना पीना कहलियौ दाइ। हाँ बाबू एक मिनट सुन ले ना, आब हम कनी आबै छियै टेंट वाला से बात के नहीं आबै छियै, ओकरा दिनो लक्ष्या गेलै ना, टाइम नहीं रहलै, आब टेंट वाला के कहि देबै तब ना काल्हि परसू से अपन लगनाइ शुरू कऽ देतै टेंट पंडाल। ताहि दुआरे तू सब रह आब घर में, हम चलै छियै। अरे यार की बात कहली कि चलो घूमेला। घूमे? हाँ कहाँ? अरे पार्लर चने मेकअप उकअप करवावे के छै। की फैशन समझ जाए के छ? अरे नहीं शादी ब्याह के माहौल छै, ते आदमी होते जते खूब हिट हाट में रहबे त ठीक रहते ना। तो बाबू से पूछे पड़ते। अरे चल ना तो पूछ ले ना। पक्का? पक्का। की कहै छै? कहलिए किया की भेल? हम कनी अभी बाजार से। बाजार से? बाजार कथी लए जेबही? ब्यूटी पार्लर से बाबू। Beauty parlour? हाँ। ओ अच्छा कोई बात नहीं, जाए के हा ब्यूटी पार्लर त जा। पक्का? जा। हाँ, ओते हल्ला कथी लए करै छै तू सब? हाँ। चलै छी हम। हाँ जा। चलली तैयार छी। जा। केना आब हम जर जुआन बेटीके हम मना कऽ सकै छियै कि बाजार नहि जा, ब्यूटी पार्लर नहि जा? हाँ, अरे जब तक कुमारि है बेटी तब तक आजादी अपन है, आ जब शादी भऽ जेतै तब तऽ फेर पिंजरेमे चलि जेतै। हाँ, जाय दे, पंडाल वाला से बात करैके है। कहलियै गे फफी, हाँ? करी ना हुनका फोन। किनका? गे होए वाला जीजाजी के। अच्छा, होए वाला जीजाजी के फोन करबी? हाँ। हम नहीं करे वाला जी, तोरा कहलिए था। अरे करी ना, करी ना, हम बात करबे फफी। अच्छा। हाँ। तू बात करबी? हाँ, हम बात करबी। ओ कोनो जरूरत नहीं, चल चुपचाप। तू किया नहीं बुझै छी? एगो बात कहियो, कथी? आँय? जीजाजी के देख लेबी तऽ तू तऽ देखबी केहन हौ नहीं हौ। आजकल के दिन जमाना केहन खराब है, क्यों न सुंदर लड़की के क्यों न लड़का से बियाह होइ छै, नेंगरा से, लाला से, कन्हा से, बहरा से, अन्हरा से। आ तू अपने से देखबी तऽ जीजाजी स्मार्ट हो कि केहनो से तऽ पता चलि जेतौ ने गे। करी ना, करी ना जीजाजी के अच्छा, फोन। तऽ महारानी के यह ख्याल छलै ना कि कोनो ने कोनो बहाने बाहर निकाल के ला चलो, बाजार के बहाने, और उम्हर जाके तब जीजाजी से बात करवा दे। उ तऽ हमर बहाना बात करबो। छलै ब्यूटी पार्लर जाय के। हमरा घर के परंपरा नहीं छै कि शादी से पहले लड़की लड़का से बात करे। किया, कथी के परंपरा? की और परंपरा? वैसे भी बाबू जब लड़का देखने हैं तो लड़का तो ठीक ही होते ना। हाँ? ये पता हो थोड़ी ना कोनो खराब से शादी ब्याह करके हमर जिंदगी बर्बाद करता। अच्छा फफी, एगो बात बताई, कथी? ओइ लड़का से तू शादी करबी कि तोर बाबू शादी करतौ? हम। तो तू करबी ना, तो लड़का के देखे के हक तोरो छौ, किया तो पूरा जिंदगी भर तोरा ओकरा साथे रहे के हो। ई नहीं कि तोर बाबू जा करतो, काल जाकर लड़का अन्हरा कन्हरा केहनो मिल जेतो तब की करबी? ओकरे पर रहबी ना। तोर बात में दम तो छौ, लेकिन फिर भी। फिर भी कथी, हम माने वाला नहीं छौ। फोन धरा, फोन धरा, हम बात करबी। तू बात करबी? हाँ। तो ठीक छै। जल्दी धरा। ऐ हे जीजाजी से ताई हाँ, ले बहुते बती, बात। तू यहाँ बती है, ले फोन धरा के दै छी। हाँ, धरा के ला। हाँ। आ तो राजा जी के नंबर अभी से याद कर लेली। गेलो गेलो गेलो। रिंग तो जा रहल है। हाँ हेलो। हाँ हेलो, केहन छियै? गे फफी, हाँ? पता हो हमरा से पूछ रहल छै अहाँ केहन छी? तो कही न नीके छी। अरे हम के रखे, तू कही ना, तू कही ना। अरे हम बतिए चाहे तू थोड़ी ना पहचाने है कि केने है केहने है। अच्छा बात कर ना। ठीक छै, हम कहै छी आ हेलो, हम बहुते नीक छियै। ऐ बड़ा ठिठिया रहल छी, बड़ा खुश नजर आबि रहल छी, की बात छै ये? अरे खुशी केना नहि हो, आब तऽ समय नजदीक आ गेलै या और अहाँ से हमरा शादी हो के तऽ हमर मन तऽ एकदम बेताब भए गेल छै। कहलहुँ कि अहाँ से हमरा मिले के छै। की कहलियै? अहाँ मिलऽ लए चाहै छियै? अरे बाप रे बा, हम तऽ सपनोमे नहि सोचने छलियै कि अहाँ हमरा फोन करब और कहब कि हम मिलऽ लए चाहै छी। अच्छा कहू कि कोन ठाम अहाँ मिलऽ लए चाहै छियै? अहाँ के गांव और हमर गांव दुनू के बीच में जो मोड़ छै ना, वही मोड़ से आउ अहाँ, और अहाँ से हम सब ओतै पर मिलै छी। अच्छा ठीक छै, बस 2 मिनट में हम पहुँचलहुँ। आउ अहूँ। ठीक छै, अबै छी। अरे वाह, बियाह से पहिले हे हमर कनिया मिलल बेताहुल भेल छै, की बात छै? जब एहन बात रहे तऽ जरूर मिलबाक चाही। आब तऽ जाजी आबि रहल छियै। ये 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 ये। तू मिले ला किया बोलली? किया? हां, हम थोड़ा ही बोलली, तू बोलली, माने कि तोहर नाम के के बतियलु हो। हम जेबै मिले ला कखनो ना। पता फूफी, पता की करिए? अरे हमरा नहीं जाके मिले उले ला। गई फूफी, गई सुनी ना, हम नुका जेबा तू बीच पर खार हो जिए, हम तू कहीं मुकर सहेली छियै। हां अच्छा ना बाबा ना, आजी आजी के खूब ठगब दुनू कह ना ना, उ पहचाने लगे। एक काम कर, जब कहे देलिए उनका बजाई लेलिए, हां तो तू मिल लिहा। हां हम साइडे में रहबो। आ गई हमरा पसंद कर लको तो तू गेल ले और कुछ जल्दी से जिया जी के मिले चाहिए। ओए होए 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 होए, बड़े दिन के बाद मिली हो, बड़ी तीखी लग रही हो। चलती है गाड़ी तो उड़ती है धूल, आ तुझे देख के मेरी जाने मन खिलते हैं मेरे दिल के फूल। क्या बात है। अपन फूल के कोरिए रह दही सएह में भलाई छै, ओकरा खिले नहीं दही। अगर खिल गेलौ तऽ बेवजह सड़ि जेतौ। देख जाने मन, तोरा प्यार में हम बहुत पागल छी, बहुत पागल। अगर पागल छी तऽ जाके रांची खाना में भर्ती भऽ जो ना, पागल खाना में रांची में। जहिया से तू कॉलेज छोड़ले हन तहिया से तोरा याद में हम दर बदर भटकै छियो, कहाँ कहाँ नहीं गेलियो हन। देख हमर हालत, बस तोरे प्यार के लिए छो। खबरदार, अगर हाथ लगावे के कोशिश केले ना तो हाथ तोड़ के दोसर हाथ में दऽ देबो, बुझले? एहन वहन लड़की ने बुझ तू हमरा। और वैसे भी कुत्ते के तरह तू हमरा पीछे किया पड़ल छे? किया? हाँ, कतबो कुछो कहले ना अब तो दाल नहीं गले वाला छे बाबू, तै दुआरे निकल जो, हमर रास्ते नहीं आवल कर। ए, दाल भी गलतै, हाँ तोरा से हमर जाने मन प्यार भी होतै। हाथ हटा के रखू नी, कहाँ दुन दाल गले है पानी अबै छै कहाँ दुनी। अपन चेहरा देखली है कुकुर के तरह लगै छौ, आ तू का छौरी देख छेरे चले मुंह लगै चेहरा। अरे बाप रे बाप, हमर चेहरा तो बड़ा सुंदर लग रहलै हन, एकदम साक्षात सलमान खान। पूरा डॉन है तन हाइते रास्ता पर खाली। ए, लाल को देख कहाँ छोड़ के जा रहल है। हाथ छोड़ हमर। देख अभी हाथ कहियो नहीं छोड़बो, एक बार जे हम जकर हाथ थाम ले छियै ना तो ओकरा हम अपन बनाए के रहै। कुत्ता तोरा समझ में नहीं आबै छौ यार, हैं? समझ में नहीं आबै छौ? पागल कहीं के अंदर पागल कुकुर न छे तो जाके रोड पे भटक के हमरा पीछे आवे के कोशिश नहीं कर तू। देख तू हमरा गाल पे तमाशा नहीं मारले हन, तू अपना जिंदगी में तमाशा मारले हन तमाशा। आय के बाद तू उल्टा गिनती शुरू कर दे, जै तू इसमें तू घमंड करे छा ना चेहरा पे, एहि चेहरा के ऊ हार्सल हम बनेबो, तू आईना में अपने आप के देख के डर जेबे डर। अरे चल चल, बहुत एले तोरा हसन सन, बहुत एले। आई फुटके धमकी से हम नहीं डरे छी, चल घुस के। धमकी धमकी हम केकरो नहीं दै छियै, हम तो बस अब देखैत जो हम तोरा साथ में की करै छियौ। अरे कहाँ जे हन खदवा आ के हाथ कोई लगा दो, चल ना की होला। हां कहीं आता ना गई फोफी, हमरा त लाग रहल ये जीजाजी छ। पता नहीं, पता नहीं, देखने तो नहीं छी हम। नहीं देखने छी? हां त चल ना एगो बात, हम नहीं जेबो यार तू जो। अरे चल ना, कहबे कि हम सुना फोफी के सहेली छिए, बतेबे नहीं करू कि फोफी के। हां चल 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 चल, हमरा कौन छी? कहलकै जे एतै एबै, कहाँ एलै कोई? हेलो हाय। बुझक एतऽ तऽ एगो के बदला दू दू गो फोफी छै। ए, अहाँ के नाम भेल फोफी? नहीं यो जीजाजी। तब हिनकर नाम हेतै फोफी? ना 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 ना, एकर नाम फोफी छै ना हमर नाम फोफी छै। पता या हमर नाम घुसकी छै, एकर नाम चुस्की छै। अच्छा। हाँ घुसकी आ चुस्की, आइ तक हम बतियाइ छलियै फोफी सँ, आ घुसकी आ चुस्की कतऽ से आबि गेलै? अरे घुसकी आ चुस्की नहीं चिन्हलहुँ अहाँ सबके, अपने सबके भेलियै? हम सब ना फोफी के सहेली छियै और हम सब बनारस से आयल छियै घुमै ला। ओ तऽ अपने कहाँ छथिन फोफी जी? अपने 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 रूम पर, रूम पर घरे घरे, माने अपना घरे। ओ अपने घरे छथिन? हाँ। अच्छा, लेकिन अहीं बजै छियै चुस्की जी किछु बाजिए नहि रहल छथिन। अरे चुस्की देखी ना जीजाजी कैसन छथिन। लेकिन एगो बात कहू हाँ जब फोफी के सहेली एते खूबसूरत भऽ सकैया तऽ फोफी कते खूबसूरत हेतै छी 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 फोफी हाँ एकदम कारी करलूठी देखे में आँय? भूत के तरह हू! फोफी कारी करलूठी छै हाँ ना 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 एहन भए नहि सकैया अरे जेकर ओते सुंदर सुंदर मीठ मीठ बात होय आहा हर बोली में हर बात में उ कशिश जे दिल के जेना बुझाइ छै लहरा उठै छै ओ काली भए नहि सकैया उहुं, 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 उहुं। आ सुनू अगर काली रहबो करतै ने हाँ। तऽ कोनो बात नहि कोनो बात बात नहि काली हो लेकिन दिलवाली हो दिलवाली हो अरे- आ जे दिलवाली रहतै तऽ ओकरा साथ रहै में आनंदे किछु और एतै यो जीजाजी उ बात छोड़ू पता है ओकर एगो आँख एकदम डेढ़िया है एना तो कही आँय? आँखि डेढ़ छै हाँ। कोनो बात नहि ओकरा सीधा करवा देबै सीधा करवा दे हाँ ये जीजाजी एक बात कहू आँख तऽ डेढ़ तऽ डेढ़ गोरा से एना कऽ के चले एना कऽ के चले एना कऽ के चले। ओ हाँ। लांगर छै लांगरो छै कोनो बात नहि अरे दिलवाली छै ने दिलवाली लांगर रहै लुलि रहै डेढ़ी रहै केहनो रहै हमरा ओहिमे कोनो दिक्कत नहि यऽ सच में हम तऽ बस ई सोचै छियै हाँ कि जेकर सहेली एते खूबसूरत हो हाय ओ फोबी कते खूबसूरत हेतै किए चुस्की बड़ा मनमुग्ध भऽ कऽ एकदम मुस्कान मारि रहल छी ओए होए घुसकी घुसक रहल यऽ चुस्की अच्छा जियाजी ओना तऽ अहाँ दुनू साइडे लगब ने हाँ तऽ हम चाहै छी बियाह से पहिले अहाँ सबके पार्टी दऽ दी चलू ने होटल केबिन में ठारे ठारे रोड लग में मोन नहि लगै छै हाँ हाँ चलू ने अरे ना बाबा ना बात ई हन छै कि नहि हम सब कुछ काज से आयल छलियै हन ताहि दुआरे जल्दी में छियै चल ना घुसकी भूख ए चुस्की हमरा साथे बैसे में बुझाइया कतराइ छै तऽ घुसकी अहीं बैस रहू ने अरे अरे बाप जीजाजी। रे बाप बियाहो के बाद तऽ बैसबे करब अखनो तऽ जीजाजी लगे में ये यौ जीजाजी एते कस के जे घिचबे हाँ। तऽ कहीं नहि होय कि हम ओहि बगल जाके उनटि के गिर जाए आउ ने दुनू के बैसाबऽ के शक्ति रखै छी घुसकी और चुस्की के ना ना फिर कभी बाद में अभी चलै छी ए, हेलो चुस्की जी नंबर दऽ दिअ ने एह, बतियाइत रहब कियाकि अहाँके सहेली अगर फोफी नहि फोन उठेतै तऽ हम चुस्किएसँ बतिया लेल करबै घुसकी किछु ज्यादा उछलि रहल यऽ अच्छा तऽ चुस्की के नंबर चाही हँ तऽ फिर फोफी के की होतै फोफी फोफी तऽ दिलमे छै फोफीके फोफीसँ जहिया हम पहिल बेर बात केलहुँ तहिए हम ओकरा दिलके अपन रानी बना बैठलहुँ आओर एक बेर जेकर दिलमे जगह बैस जाइ छै ओहि दिलसँ नहि निकलै छै आब ही आब फोफी ही हमर दुनिया छै फोफी ही सब किछु छै आओर बस इंतजार छै विवाह के दिन के सब किछु तऽ सम्पन्न भए चुकल छै हम मानै छियै कि हम ओकरा आइ तक नहि देखलियै आओर ओ हमरा नहि देखलकै लेकिन फिर भी ओकर लक्ष्मी की तरह खूबसूरत तस्वीर हमरा नजर के सामने हमेशा रहै छै आ भगवान जानैत होय कि ओ केहन छै काली छै लाल छै पीली छै नांगर छै लूल छै लेकिन जे भी छै हमरा लेल ओ ख्वाब के रानी छै है यौ की साली जी एगो बात कहू हाँ मगर कॉपी जी तऽ अहाँके देख लेले है हमरा हाँ चलू बढ़िया छै हाँ दुनू गोटे के एके बेर शादी के मंडप पे हमहूँ लगा होते की शादी के मंडप पे हाँ ओए होय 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 अरे उ दिन के तऽ हम बरसों से इंतजार कर रहल छियै कहिया एते उ शादी के दिन आई मंडप सजल रहते ओकर हाथ हमर हाथ में रहते वाह पूरा बर बरियाती के सामने ओकरा हाथ में हाथ हम देबै ओकरा गला में जयमाला वाला माला पहिरेबै और ओहि के बाद पता या जा बुझक बुझक ई सब तऽ चालू निकललै छौड़ी सब हमरा ख्वाब में फंसा देलकै और अपने कहाँ निकलि गेलै के जे बात है दुर्जो बड़ा उल्लू बनेली तू ओकरा गे आय ई कोन बात भेलै कते तू पुछली घुमा घुमा के कते सारा बात लेकिन तोरा पता छौ हर बात में हमर तारीफ है हाय हाय इतने ज्यादा प्रेम आ? ओ तो कुत्ता के दुम अभी तक सीधी नहीं भेलै हन ना सीधा कहि दै छै चुपचाप हमर रास्ता से हटि जो तखन थपड़े लगलो अखन चप्पल लगतौ तोरा हम कहने छलियौ ना कि थप्पड़ के बदला लो के रहबो जय सूरत पे तू नाच करे छा आज के बाद नहीं सूरत रहतो आ ना तू नाच करबे। ई ले बढ़ जाले हो, बढ़ जाले हो, बाप रे। मैं के जो मैं जा रहा साइड में की पगली के बाप रे, पूरा मुंह में ढाल डालो करके पूरा मुंह जल गया। अब बाबू, अब कोई है बोले करे, अब कोई है। काका फोन कर तोरा कुछ नहीं होता, कुछ। हेलो। हाँ हेलो। काका, काका, हम घुसकी बजे छियै। गए गए काइन किया रहल छै? की बात छै? काका, वो अपना काके गुंडा ने हमर सुगा चौरा ओ पॉपी के मुंह पर जा दो देलके, ओ पॉपी के डाले डाल लगले पूरा मुंह। काका, जल्दी से लिया बना। हैं, ई की बात बाजि रहल छै? हमरा बेटी के मुंह पर तेजाब दऽ देलकै? अच्छा ई बता, तू सब अखन कतऽ छै? काका, अपना गांव से नहीं अच्छा चौरा पट्टी वही मोड़ पर जा, जल्दी से काका आबना। ठीक छै, हम 2 मिनट में पहुंच रहल छियौ। ठीक छै। पापी, तोरा कुछ नहीं होता। काका आवे छे, ए कुछ नहीं होता। पापी, तोरा कुछ नहीं होता। हे भगवान, हे भगवान, हम की करी? ए पापी, तोरा कुछ नहीं होता, कुछ नहीं होता। पापी, ए तेरा कुछ नहीं होता। हे भगवान, हमरा तऽ घुसकी कहने छलै मोरबा तर छियै काका। अई पूरा मोरबा तर खोजलियै, कतौ नहि मिललै। आखिर कतऽ है हमर बेटी आ घुसकी से नहि जाइ? आइ बुझा लागल बियाह छलै, की भऽ गेलै, नहि भऽ गेलै से नहि जाने। आब तऽ जेबै तकर बादे पता चलतै। मन के ये हमरा बेटी के की भेलै? हे भगवान, ई सब केना भऽ गेलै? ये हमरा बेटी के ये पूरा दूध ढाल ढाल भऽ गेलै। हे भगवान, हमर बेटी के बियाह लागल ये, 25 तारीख के बारात है, हमरा दरवाजा पर हमर बेटी के बियाह है आ तब हमरा बेटी के मुंह में पूरा डाले। काका, काले काका, चला ना डॉक्टर तर। सही बात कहली गई। नहीं रखला से नहीं हेतै, नहीं कुछ गे, कोनो गाड़ियो वाला हेतै तब हम लऽ जायब बेटी के हॉस्पिटल। दाई दाई, कुछ नहीं था तोरा, बाप अहाँ जिंदा, कुछ नहीं था। अरे शरीर के पूरा खूनो हमर निकाल जेतै ले, हमरा कोनो गम नहीं है, लेकिन तोरा हम ठीक करा के रखब, ठीक करा के रखब। चल काका। चल गए हमरा बेटी के, नहीं घबरा गए। हेलो, चपाती ला लियौ यौ सरकार। अहाँके आ मिश्री लाल दुनू के नाम बड़ा चलैया। कहलियै की जे जयमाला घड़ी में 2 घंटा दियौ ने प्रोग्राम लड़की वाला ओतऽ। 25 तारीख के डेट फाइनल भेलै हन सरकार। दूर तोरी में जे कहबै से देखिया ने देबै यौ। बौआ चलो रे बौआ। ए, एक सेकंड, एक सेकंड। की कर रहल छी? की भेला बाबू? कथी ला हल्ला करै छौ? सबटा दोस्त सबके फोन केलियै ना, कार्डो बांटि देलियै, 150 कार्ड बटा गेल। हाँ, तू बैसल कार्ड रह। तू बाँटैत रहने, समझ फोन केने छलै। फोन केने छलो? हाँ, से अगला डेट में हेतै, ई डेट कैंसिल। तोरा दिमाग तिमाग खराब छौ की? 25 तारीख के फाइनल भेलै, ओहि दिन आयल छलखिन ने ओ अपने दोकान पर तोरा आ कहलखिन ने जे दिन लऽ कऽ एलू हन। मोन देखलियै ओकरा खूब घबरायल फोन पर। मोन घबरायल फोन केने छल? हँ। हाँ। 25 तारीख के डेट अपने जे छै, 25 तारीख के दिन लऽ कऽ एलै, सारा बातचीत कऽ लेलखिन आओर तब जाकऽ डेट कैंसिल करै छथिन। ई बात बढ़िआँ नहि छै बाबू। एतऽ कार्ड देखै छक छपा गेलै, सब दोस्त महिमके कहि देलियै, आओर एतऽ जाकऽ एकाएक विवाह कैंसिल केनाइ ई बात ठीक नहि छै। हम तऽ कहै छियौ, एक बेर तू फोन कऽ कऽ बात करहक जे छै से। हम तऽ बात करबे केलियै, हम केना नहि पतियै की बात छै नहि छै से, तते मोन घबरायल छलै से नहि कहि। किछु भेलै हन ओकरा ओतऽ से? किछु भेलै तब ने कैंसिल केलकै डेट के। हे भगवान, अगर किछु भेल हेतै तबे तऽ बियाह कैंसिल कऽ रहल छै, लेकिन आखिर बात की छै बाबू? एना करऽ, एना कर छियै जे दुनू आदमी चलै छी, एक बेर चलि कऽ पूछि लै छियै। पूछैमे की हर्ज छै? पूछे में थोड़े हर्ज छै, चल तऽ पूछ ले। चलो। चल। चलो, दुनू आदमी चलै छी आ चलि कऽ पूछै छियै कि आखिर की बात छै आ किया बियाह कैंसिल कऽ रहल छी। दाई दाई, नहीं घबराबा, अरे हम छिया ना, किछु नहीं हेता तोरा, किछु नहीं हेता। काका, ओ काका, ओ केना के होते ओ काका ओ? केना की हेतै, अब सब भगवान पर छोड़ देलियै। लागल बियाह तऽ आब टूटि गेबे गेलै, आब की केना हेतै? समझ के फोन के सबटा बात कहिए देलियै, कहलियै ई रिश्ता नहीं है, कैंसिल करू। आ फोफी के मुंह के बारे में कह देला? नहीं, एहि सबके बारे में केना बता दिए, केना बता दिए के नहीं, किछु नहीं बतेलियै, खाली सिर्फ एतबे कहलियै कि ई रिश्ता अब कैंसिल करू, अब बियाह नहीं भऽ सकैया। हे भगवान, की भऽ गेलै से नहि कहे, एकाएक दिन तकेल आ से एकाएक लड़की के किछु भऽ गेलै हन। अब बाबू कहलियै अगर कोनो एहि तरह के बात हेतै तऽ की हेतै, ओ केना बियाह शादी हेतै? तऽ इएह तऽ हमरा टेंशन भऽ गेल हन, आब केना शादी विवाह हेतै से नहि कहि। रुकू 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 बाबू। दाई घुस गई, दाई के मुंह झापा, मुंह झापा, देखे जा समझ और लड़का खुद एलखुन हन देखे ला, का अगर जे पता चल जेतै कि लड़की के मुंह झरे गेलै तऽ की कहतै, की कहतै? कते बड़का बात हमरा आर से छुपेले छै, ताहि दुआरे तऽ बियाह कैंसिल कऽ देलक। ई बात के गौन कऽ देलक, बस नहि बजिया, नहि बजिया। हाँ, तू जा जा, उमरे जा, उमरे जा। देखै छी। आबा बाबू बुझक, अरे अहाँ सब अचानक गाड़ी में कतऽ जा रहल छलियै हन और एकाएक फोन कऽ कऽ और ई शादी कैंसिल किया कहि देलियै? जखने हम ई बात सुनलहुँ बाबू के कहलियै बाबू दोकान बंद करऽ और चलऽ पूछल जाय। अरे एते सारा तैयारी भऽ गेलै आ तैयारी भेलाके बाद एकाएक जाकऽ बीचमे रोकि देनाइ शादी, और ओ भी बिना वजहसँ, कोनो ने कोनो वजह तऽ हेतै ने। वजह छै ने, मतलब एहन कोनो बात नहि छै, कोनो अर्जेंट काम भऽ गेलै कतौ के, ताहि दुआरे शादी कैंसिल कऽ देलहुँ। अर्जेंट काम? हाँ। अरे दुनिया के सारा बड़ा सा बड़ा काम के बंद कऽ कऽ एक बेटी के बाप अपना बेटी के बियाह के तैयारी में लागि जाइ छै, और अहाँ के एते एते अर्जेंट काम भऽ गेल कि अहाँ के बेटी के बियाह के लागल रिश्ता तोड़बा कऽ। देखियौ बात एहन छै, अहाँ जरूर किछु बात छुपा रहल नहि छी। नहि, एहन कोनो बात नहि छै, कोनो बात नहि, कोनो बात नहि छुपै छी। अरे किछु तऽ वजह हेतै, कोनो तऽ बात हेतै। अहाँ से तऽ हम मांगो नहि केलहुँ जे हमरा चारि चक्का गाड़ी दिअ या किछु दिअ, और फिर एकाएक किया रिश्ता बीच में अहाँ हम सब? बात बुझै छियै, अगर रिश्ता अहाँके करिए के है तऽ अगिला साल बात करब, अगिला साल। अखन अखन करहक ने बात। यौ समय कोनो बात तऽ जरूर यऽ, मोन देखल जाके गड़बड़ा। हैं? कहाँ कहलहुँ सहमत, जे भी बात करबाक हेतै बाद में अहाँ करब हमरा से, अखन जाउ अहाँ, हमरा जाय दिअ, अर्जेंट काम है, जाय दिअ। बौआ किछु बात जरूर छै। बाबू। मोन कते गड़बड़ायल छलै। हमरो सएह लागि रहल यऽ, बात तऽ की जरूर छै, एते हड़बड़ी छै कि बातो करै लेल तैयार नहि छै। गाड़ी में देखबाक चाही। गाड़ी में देखल जाय कि की छै। हाँ तो पता चल। लगतौ बौआ। बढ़ गाड़ी बढ़ा, गाड़ी बढ़ा। अरे गाड़ी तऽ जेबे करतै, गाड़ी जेबे करतै, हड़बड़ा किया रहल छियै? और ई केकरा की भऽ गेलै हन जे अहाँ लऽ कऽ जा रहल छियै? केकरो नहि किछु भेलै। हमरा पहिले शक छलै हन, हमरा पहिले शक छलै हन कि जरूर कोनो बात छै, जरूर कोनो बात छै। बाबू उठक, कहलियै ने कि किछु ने किछु बात जरूर छै, और देखऽ कि बात छुपा रहल छलखिन हन, बात छुपा रहल छलखिन हन। नहीं, तबियत खराब है, कनी तबियत खराब है। बाबूजी जहिए अहाँ घरसँ हमर सबके रिश्ता जुड़लै तहिएसँ अहाँके हर दुख सुखमे शरीक होइके भागी हमसब बनलहुँ। अरे अहाँ दुखमे रहबै और हमसब खुशी मनेबै, ई पॉसिबल छै? ई संभव छै? कखनो नहि। अगर कुटुम्ब दुखमे रहै तऽ सुनि कऽ कुटुम्बोके दुख होइ छै, और कुटुम्ब सम्बन्धी अगर खुशीमे रहै तऽ सुनि कऽ कुटुम्बो खुश रहै छै। ताहि दुआरे हमरा सबसँ बात नहि छिपाउ। देखिए के छै एहिमे? नहीं नहि बाबूजी हमरा देखऽ दिअ, नहीं उखाड़िए। देखऽ दिअ। हे भगवान, हे भगवान, ई चुस्की केना पूरा मुंह झरे गेलै एकर, केना पूरा मुंह झरे गेलै? शायद कहिए कि बियाह किया कैंसिल भऽ गेलै। फोफी के सहेली भला दुख में रहते, अब फोफी केना बियाह कऽ सकैया? देखलहक बाबू, कहलियै ने कि जरूर कोनो बात छै, देखलहक? अकरे जे ने शादी लागल छलो बौआ। एकरा साथे ने बाबू, हमर शादी तऽ फोफी साथे लागल छलै ने, और ई फोफी के सहेली छै ने। सहेली नहि छै, इएह छै फोफी। फोफी? हाँ। लेकिन लेकिन घुसकी के साथे जहिया ई हमरा मिललखिन तहिया घुसकी कहलकै कि ई फोफी के सहेली छै। घुसकी अहाँ तऽ ओहि दिन कहने छलहुँ कि ई हमर सहेली है, लेकिन एते बड़का बात हमरा से छुपा के किया रखलहुँ? जीजाजी हमरा मिले के मन छलै अहाँ से, ओहि के चलते हम फोफी प्लान बना के आयल छलियै अहाँके ठकै ला। इएह फोफी छै। लेकिन लेकिन बाबूजी, एते बड़का घटना केना ई भऽ गेलै? ई पूरा मुँह केना झरकि गेलै? हे भगवान, हे भगवान, केहन भऽ गेलै? कते दुख में हेतै ई, कते दुख में हेतै, कते तड़पैत हेतै। अहाँके की बताबू, हमर बेटी आ ई दुनू मिल के कहल के जाइ छी बाबू ब्यूटी पार्लर जाइ छी। हम कहलिए जो बेटी, जब तक कुमार जा तब तक घूम फिर ले, ऐस मत कहले नहीं रे मैं, जब तक बेटी जाटी नैरा में रही तब तक घूमे फिरे छे, शादी भेला के बाद तो पिंजरा में बंद भइए जाइ छे। वह जाय देलिए या देखिए एगो लड़का आबि के तेजाब पूरा मुंह पर छीट देलकै। हे भगवान, हे भगवान, तेजाब में कते लहरल हेतै, कते लहरल हेतै। बहुत दुखाइत हैत ने अहाँके, बहुत दुखाइत हैत ने। लेकिन अहाँ घबराइ किया छी? अरे एते बड़का बात अहाँ हमरा से छुपेलहुँ किया? अहाँ सब की सोचलिए कि अगर लड़का के पता लागि जेतै कि लड़की अगर कुरूप छै, लड़की के साथ एते बड़का घटना भेलै तऽ लड़का बियाह नहि करतै? अरे केहन पागल छी, केहन पागल छी अहाँ सब। अरे अरे हम एकर रूप से नहीं, एकरा तन से नहीं, अरे हम तो मन से हिनका से प्रेम केलहुँ, मन से हम हिनका चाह लगलहुँ। जहिए जहिए अहाँ के घर से, जहिए अहाँ के बेटी से हमर रिश्ता जुड़ल, तहिए मन से हम हिनका पत्नी पत्नी स्वीकार कऽ लेने छलहुँ। लेकिन अहाँ एते छल से हमरा साथ किया मिलल एलहुँ? अहाँ वएह दिन कहितहुँ हम फोफी छी। पता यऽ अहाँके ई रूप देखै लए हम तड़पै छलहुँ, कहियासँ सोचै छलहुँ कि अहाँके एक बेर एक झलक देखी। लेकिन आइ विधाता के, आइ विधाता के, आइ ऊपर वाला के संजोग देखियौ कि कई मोड़ पर में आबि कऽ अपना से मिललिए हन, जाहि समय में हम अहाँके छू भी नहीं सकै छी। हे भगवान, कते दर्द होइत हेतै। लेकिन बाबूजी अहाँ घबराउ नहि, घबराउ नहि, कतबो पैसा लगतै लेकिन ई ठीक हेतै। बड़ा से बड़ा अस्पताल लऽ जेबै और ई रिश्ता टूटले हन नहीं, ई रिश्ता जुड़ल रहतै, ई रिश्ता जुड़ल रहतै। और हमर अगर कहियो बियाह हेतै तऽ हिनके सँ और केकरो सँ नहि, हमर अगर कहियो बियाह हेतै तऽ हिनके सँ। हम अहाँ से शादी नहीं कर सकै छी वही दुआरे, कियाकि जे लड़की से अहाँ के रिश्ता भेल रहे, जेकरा से अहाँ बात करैत रहे, वो लड़की कोई और रहे, हम नहीं। कियाकि वो लड़की देखो में सुंदर रहे, अहाँ के लायक रहे, लेकिन जे अखनी तो पड़ल छे वो अहाँ के लायक नहीं है, नहीं है अहाँ के लायक। जेकरा से भी हमर शादी होते, जे भी हमरा से शादी करते, हमरा साथ साथ ओकरो जिंदगी अनहार भऽ जेतै। एहि दुआरे हम नहि चाहै छी कि हमरा वजह से अहाँके जिंदगी अनहार होय। अरे केहन बात करै छी? अरे अहाँ तऽ पूर्णिमा के उ चांद छी जे पूरा दुनिया के इजोत केने छी, पूरा दुनिया के। और अहाँ कहै छी जे घर में जेबै से घर अन्हार हेतै। उहुं, लक्ष्मी के घेरा से घर अन्हार नहि इजोत भऽ जाइ छै। अहाँ लक्ष्मी छी, लक्ष्मी। और अहाँ के ई रूप देखला से हम ई रिश्ता तोड़ि दिए, ई कखनो नहि भऽ सकैया। हम अपना मन से, हम अपना मन से अहाँ के चाहै छी। और इंसान जेकरा भी मन से चाहै छै ने, दिल से चाहै छै ने, ओ केहनो रहै ओकरा लेल सबसे सुंदरे रहै छै। बाबूजी एकरा इलाज करबाथुन बड़ा से बड़ा अस्पताल लऽ जाकऽ, और जहिया ठीक हेतै तहिया हम पुनः विवाह करब, तहिया हम पुनः विवाह करब। लेकिन हिनका बेटी के छोड़ कऽ हम दोसर केकरो से विवाह नहीं कऽ सकै छी। हमर जहिया विवाह है तहिया हिनके साथ, हिनके साथ। जाउ, ई बात अहाँ सही जाउ। बाजै छी। जाउ अहाँ, अहाँ ठीक है, ठीक है, अहाँ नीक भऽ कऽ आउ। हम अहाँके इंतजार करब, हम अहाँके इंतजार करब। और जहिया अहाँ एबै तहिया ई जे मिलन अधूरा छै, अपन दुनू के ई मिलन पूरा हेतै और विवाह हेतै। और अहाँके मांग में हम अपना हाथ से सिंदूर भरब और अहाँके सुहागिन बनायब। ई हमर प्रण यऽ, बाबूजी लऽ जाथुन, लऽ जाथुन और एकरा इलाज कराथुन। चलो बाबू, लऽ जइयो और बढ़िया से इलाज करेबै, बढ़िया से। गाड़ी बढ़ाबो। हमरा फोन करब, फोन करैत रहब हमरा। दर्शक बंधु, जब अहाँ के रिश्ता अगर केकरो साथ जुड़ैया तो रिश्ता के अंत तक निभाओ। घटना केकरो साथ भी भऽ सकै छै, ई नहि कि घटना भेला के बाद अहाँ ओकरा साथ छोड़ि दियौ। बुरा वक्त में जे साथ दै छै वएह महान व्यक्ति होइ छै। जेना हम हिनका साथ देलियै हन, तेनाहिते अहूँ सब साथ दियौ जे बुरा वक्त में छथिन। ओनाहितो भी कहल जाइ छै कि तनसँ प्रेम नहि, मनसँ प्रेम करबाक चाही। केकरो साथ अगर मनसँ जुड़ै छियै तऽ जिंदगी भरि ओकर साथ निभैयौ, जिंदगी भरि ओकर साथ निभैयौ।